मरल पैदा लेलक ये। घरमे खा लै छै, टांग पसारि कऽ सुतल रहै छै। एको रत्ती बुझाइ छै कि जे दू जीवा जान छै, एक रत्ती कऽ दियै कुछो कुछ। हमरा एते एहन जान लऽ कऽ हमरा लुरल नहि होइए, बहरल नहि होइए, आ तैयो एगो काज नहि कऽ दै छै। कोइ बात नहि। किया एते बजै छी आँय? सब कुछ तऽ कऽ दै छी आगू के, तैयो करै छियै ना। एक अथी काम नहि करै छी बस। कथी करै छी? खाली खाय मे हम पड़ल। हमरा ने बियाह के देबै, हमरे दऽ देबै हमरे। वएह लए तऽ अहाँके बियाह देह जरत जरैए ने। वएह लए तऽ देह जरैए। बियाह हमरा देह जहिना जरत। अपना नहि बियाह बियाह तहिना हमरा देह बुझै जरत। छी की की देखबै करै ने, हम भी बियाह के अहाँके देखा देब केना देखबै बाल बच्चा। अहे एना ला नहि होइ। चिंता रगत हमरा। अहाँके जे अगर नहि देह जरितै हमरा कथी के हल्ला होइ छै? सुना, बाप रे बाप। बेटा बियाह तऽ हमरा लऽ सब ढेर लगा दे। दिए। बच्चा कहिया ये तोरे ला गेधोची, तोरे ला बियेबो हम एते नहि। तोरे ला गेधोची बियेबो। एते कथी या ला की भेलै? बेची? ये शौक छौ तऽ बिया ले ना, बिया ले ना बरहिनिया, बिया ले देखै ना। छौ अहाँके। आँय? बिया ले ना। ये की भेलै? एक दिन बाहर ले ने कि बस माथा पर घर उठा ले तुरंत। घर उठायब ना, घर उठायब नहि। जहिना आइ हमरा देख कऽ जरै छी, हम बियाह के देख कऽ जरब। तोरा बाल बियाह के बच्चा देख कऽ बाल जरब बच्चा हम। तऽ घूरि कऽ नहि देखबो, घूरि कऽ नहि अहाँके देख अहाँके के जरत बेटा किया ई? पूछेला, हाँ? हमर तऽ। अहाँके छोड़ा साल नहि। भर 2 साल में भेला आ एकरा 4 साल 5 साल बियाह के भेलै, 20 20 साल पर होइ छै लोक के। तऽ होइ छै आँय? तऽ हम तऽ जरत किया अहाँके देख के? आँय? एक रत्ती देख के हमरा बाहर नहि होइए, हमरा लूर लूर झुक नहि होइए। खाना सब तऽ हम बनाइए देलियै, एक रत्ती झाड़ू लगा दे तऽ की हो गेलै? सब किछु देखिया करबे गेलै करै कि छै, किनका? सब किछु करबे कर छै। कनि बाहर सोहर करल तऽ अहूँ के लेल नीके रहत, धिया पुता हो तऽ हमरा देख के दिक्कत नहि जरे होत। है। हमरा नहि होइए काम कयल, आ एक रत्ती कऽ देतै तऽ की भऽ जेतै? खाली खाइ जहिना हमरा देख कऽ ताती जरै छै, वाली तहिना कहीं। हम बदला लेबै। खाली कुछ होइ ने हमरा बदला। अहाँके देख के जरैया लोग, अहाँके देख के जरैया लोग। नहि, अहाँ मन भरा के धैने छियै घरमे, सब चीज अहाँके कयल छी घरमे, समझ गेलियै? देखै अहाँ छी सब कनि बोली सबके अहाँ। मन मे उएह छै जे जब हमरा तोरा होनिहारी छौ, तू धिया पुता होय वाला छौ, तऽ तू सबके छोपै चलबही। हाँ। कथी तू छोपै? सबके छोपै सब चलबही। कनि बनल छै दायरा ने। सास ससुर सबके माथ पर तू मुँह तक चलबही? ना, बड़ बड़ हमरा ई मुता के रखै छै माथ पर। हैं? आ किया ने मुतबै? सभक घर मे बेटी पुतहु छै, जखन कोनो चीज होनहारी होइ छै तऽ ओकरा साउस के देखै छियै जे पलंग पर से पुतहु के नहि उतरा दै छै। आहा। फले फूल खिया के रखै छै, दूधे पानि पिया के रखै छै। हमरा जतबा उपाय हमरा छौ, सनक घर दो पर चीज खर नहि रुपया नहि छौ। हमरा घर पर खर नहीं है, रुपया नहि छौ। जतबा उपाय रहतौ ओतबे देबू ना, ओतबे चल देबू ना ना। मैया, ओतबे तऽ मैया चल जा ना, पर रखलो बिछाना पर धोती आगू के किया कैला देख। एहिठाम तोरा छोड़ि कऽ ये जाइ बिया छी। खाइ छी, चढ़ाइ रहम, ताती धोती वाली राज कहीं। करबी तू गे? ना, राज किया नहि तू करब? सोचै छै महारानी कि एकरा धिया पुता नहि होइ छै, जेठ दियादिन छी, एकरा धिया पुता नहि भऽ रहल छै तऽ हमरा भऽ रहल है, तऽ हम सबके टिकुली जखन नचाए नचाइबौ, नचाइबौ। एते गौरव नहि कर न तऽ दाता दिनकर देलखुन ना आ दाता दिनकर पट से छीन लेथुन। कहि एते देलियौ। गौरव नहि कर कहि देलियौ से बुढ़िया कहि दै की। छियौ। अगर हमरा किछु भेल तऽ तू देखा जाइ छौ तोरा। आत्मा घर साफ मे आगि रख, लगा देबौ। आत्मा साफ आत्मा रख साफे छै हमर। ना तऽ अंदर के अंदर के अंदर रह जाता, बाहर निकलबो हमरे नहीं से लड़ैत करता। रहे खाली। बुझले है, जाय वहाँ काम ओहिना करू। जरैत रहबे, देखै नहि छी, देखै नहि जरैत छी। रहबे। किया हम जरब? ओहिना जरैत रहबे। एकरा देखै नहीं चाहै छै। खेला आ पहिले। धिया पुता हुआ लगलौ तोरा तऽ तू दोसर के छोपै चलबही महारानी? छोपै नहि, छोपै हाँ? नहि, छोपै नहि। झीर पेट पर गौरव नहीं करे के चाही। नहि, तू की गौरव भेलै कर, गे? कथी के हल्ला गुल्ला? भेल रहै छै। कर, हाँ? तू गौरव ये कर। कथी के काय काय दिन तू सब कथी के करत काय के रहै? दूरा पर देखला छोरा मनसा सब खड़ा भेल है। ई कथी के हल्ला होइया अहाँ किया? कथी के हल्ला भऽ रहल है? हाँ? कथी ला हल्ला करै छी? कथी भेलै? अब कनि हुनका अब एकरा धिया पुता नहीं होइ छै बड़की के तऽ एकरा उल्हन देता, तोरा मम्मी के भऽ गेलौ सब। नहि, हमरा सब बोलल देतै, हमरा सब मिल के गारि देतै, गंजन करतै तऽ हम सबके बर्दाश्त करियै। गंजन करे। तखनी अहाँके गाली देली, तखनी अहाँके बात कहै छी। देखियौ ने हमरा अंगना घर बहारे झाड़ेला झगड़ा हमरा करै छै। लूरल नहि होइ छै। हाँ, जबरदस्ती एना करबै किछु भऽ जेतै। एकरा तऽ जानै छी कि दू जीवा जान है। अहाँ किया ने भौजी करै छै सब काम तऽ कहिया करिए? देली, झाड़ू मारि दे तऽ की भऽ गेलै? झाड़ू मारतै का रेस्ट लिख दे रुक जा, जब डॉक्टर। तक कतौ पता रहतै ओहि ने। लऽ के माय कहै छै कि दाता दिनकर लऽ लेतौ, देखैत रहियै ने। देखी बुढ़िया, तोरा बेर बेर कह दै छियौ, बूढ़ पुरान जे कह दे है मुंह से तऽ कथी कहे? हमरा शराब दे बूढ़ तऽ शराब पुरान पड़ से जाइ है। आशीर्वादो लेबे के चाही, बूढ़ पुरान से आशीर्वादो लिअ के चाही। सुत के उतर नाचतै हाँ। टिंग टांग पर। नचबै नहि, नचबै नहि, तोरे जकाँ, तोरे नहि, जकाँ हमरा छै बाजू। ए, चुप ना। देखै छी, आबिते एलियै राज लगलियै, आबिते एलियै राज लगलियै, देखै छी। डॉक्टर- ए, राज लग- बेटा बियाबै के भर ये डॉक्टर तोरा रेस्ट लिख ये दे चल ना, बजै छै। जाइ छी पर गौरव करै छै, भगवान दाता तिनका छीन लेतौ, चल। गे तोरे करी कट्टी फूटि जेतौ गे धोची गे। कैला तोरा तू किछु हेतौ शराब तऽ। लै छै सबसे हरा शंखनी, सबे खा जेतौ, धिया पुता के शराब दऽ दऽ के मारि देतौ। जखन तखन हमरा देखऽ नहि चाहैत रहैया, चाहै छै दुनू जे कहुना कऽ एकरा बच्चा नहि होय, तब सता कऽ रखबै। जब नहीं पटरी खा छलो तू कहता, हम तोरा नहिरा भेज देती, ओते पर रहिते, ओते पर नीके सुने हेतै किया धिया जेबै पुता। नहिरा? किया जेबै? ओ धोची बझिनिया चाहै छै जे मौगी हत्ता से निकलि जाय और हम बाँझो भऽ कऽ हम पदमाइन बनल रही घरमे, से हम चलऽ देबै? गे धोची, करेज पर हम देखियौ हम बियाह कऽ रखबौ आ रहतौ हमर बालो बच्चा हमहूँ। कथी भेलै? की भेलै? दुनू मिलके जे है मैं आ उ भऽ जाइ जे मिलके दुनू जेकरा अथी करे है जे तोरा नीक लगै है। गार्जियन सा कि गार्जियन के झोर छा तू? है तऽ हम हट कथी गाड़ी एकरा करबै? से झगड़ा नहीं नहीं कर हम जेकर गार्जियन दू जीवा जान है होनहारी है आइ काल्हि होय वाला है। हाँ। एकरा से काम और होबै है ई करू ऊ करू आ शराब देल के हन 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 के गारि दे कि भगवान है निपुत्र अरे बौआ एकटा बात सुन न, काज जते जे छै जन्मासु जकरा रहै छै हुआ वाला जते काज करै छै न तऽ जन्म के समय में आ ऊ मौगी कथी करतै? आँय? बड़की मौगी कथी करतै? नहि ओ हिनकरा सुखलैया कथी करतै? आ, सुकुन सुनू ना, हिनकारा सबके कहनाम छै जे हमरा पेट में बच्चा छै ने तऽ हम कोदारी लऽ कऽ खेत में जाइए पारै लए है। ताकि हमरा बियाह दिन में दुख नहि हेतै बेसी। तोरा हिनकारा कहैके तोरा मतलब कोदारि ये पारै छै। ला कहै छै? आँय? सुकुमार भऽ जेबह तऽ जाहि समय बच्चा हेतै तऽ तोरे दिक्कत हेतै ना। नहि मौगी ना कहै छै स्वर्गीय से ओकरा सुख होइ छै कि कोहबरे सुख होइ छै। हिनकरा सबके कहनाम छै जे कोहबरो में हम एकदम से झाड़ू पोछा करियै आ स्वर्गियो में हम झाड़ू पोछा करियै। हमरा एहन जान यऽ डॉक्टर मना कयने यऽ उठै बैठै लए नहि आ तब हमरा से सब लड़त। हम तऽ घर घुमा तऽ हमरा खाइ लए देबह कि नहि देबह? हमरा रेस्ट बुते करू। नहि हेतै, जखन महारानी सब मांगै छै हम किया देबै खाइ? तऽ जखन आउ अङ्गनामे सबटा काँय किछु करैत रहैया, लड़ैत रहैया दुनूटा। ओ कहै छै हम नहि करब, ई कहै छै हम नहि करब। रहत ओही सब घरमे, हम चौके चौराहा पर कतहु खा लेब। बच्चा ला एते अथी करैया। चलू जल्दी अभी से ना कतऽ जाइ छथिन? काज से जाइ छी। कहू ने की हाल समाचार? ठीक छै, ठीक छै। भाई बुझाइ छै? हँ ई भाइये छै हमरा। महिला लड़ै लए। एते एते दिन पर अबै छौ पूरी के भार लके? हाँ 2 साल पर। 2 साल पर? हाँ। बहुत दिन 6 महीना पर बहिन ओतऽ आबऽ के चाही, हाल खबर लिअ के चाही। आ से नहि आबै छै, एकरे जाइ छै कनि टेम्पू काम धंधा भऽ जाइत होतै की? काम में फंसि जाइ छी ने। कै गो धिया काम कहाँ रहै छै? कब कै गो धिया पुता भैया? हमरा दुइए गो। दूटा। एगो लड़का छै एगो लड़की छै। कोई बात नहीं। आ कनियो बड़ सुंदर देखै मे छै। है ना? हमरा बड़ सुंदर देखै मे छै। कहू ना। हमरा लै लए एलै हन झलखिन तऽ केना जइयै, अपने घर मे काज छै। जग पर जे रहतै तऽ लऽ जियौ, एहिना लऽ जाके की करबो? वएह ने। आ सुनत ना तो भट ढाली सुतल रह। हाँ। खेबै ननद के काम की होइ काम छै? की होइ छै, हाँ। आ सुनत ना एगो बात सुनलियै ना? की? सुनलियै ना जे कनिया के बच्चा छन से अल्ट्रासाउंड नहि करबेलखिन? छोटकी के? हाँ। बड़की के नहि होइ छै। ओकर बाते नहि करू बहिन। किया? अहाँ ओकर चर्चा हम नहि करऽ जा चाहै तऽ छी। पुतोह छन हिनकर आ कहै छथिन बेटा चर्चा हो नहि बेटी करैया। हो किछु हो नहि हो, हमरा ओहिसे कोनो माने मतलब एना थोड़ी होइ छै दादी। हमरा हिनके कोनो कहतन माने ने दादी ना। दादी कि हमरा आयत कहै लए से पहिले हमर कहू। खबर पूछे के पूछू, आँय? बड़की बौगी के खबर पूछे के ये तऽ पूछू, अहाँ अपन खबर कहू, लेकिन ओकर नहि, नटिनिया के खबर नहि ली। कहले बड़ नटिन छै से। हमरा अहाँ के धिया पुता नहि भेल? हाँ। हाँ? की लोग के माथे पर चढ़ के मुँह लगलियै? नहि माथा हाँ? पर चढ़ि कऽ ससुर की भैंसुर के आ सास के बिसरि गेलियै? ना। के चिन्है छै? हाँ कतौ भेलनि बिसरि किया बड़की के पाँच साल बियाह के भेलै, हुआ वाला के तऽ 20-20 साल बाद होइ छै धिया पुता। होइ छै कि नहि होइ छै? तऽ होइ नहि छै। हाँ? हमरा जेठकी दियादिन के 20 साल बाद भेलै कि नहि भेलै? हाँ, हाँ। भेलै ने। ई देखियौ 5 साल भेलै आ 5 साल में ई मौगिया 2 साल आब एकरा पहिने लिखल चलिए पहिने भऽ गेलै। उ तऽ भगवान आ बच्चा जे छै पेट में बड़की मौगी के देखऽ नहीं चाहै छै। जा बड़की मौगी के देखऽ नहीं चाहै छै आ ओकरा चलते हमरा गारि पड़ै छै। ये तऽ हमरा सुनै छनि कनिया बड़ सुन्दर हाँ? छनि तऽ एहन कनिया छनि। तऽ पेट में लिखै छै धिया पुता रहै छै तऽ आत्मा साफ रखऽ के चाही। हाँ। हाँ? नीक भोजन करऽ के चाही, नीक बिछौना पर सुतऽ के चाही, खाना ताकि बच्चा सब नीक किछु होइ नीक होइ छै, छै। हाँ। लेकिन एहि धोचिया के नियत गंदा छै, हमरा नहि बुझाइए नीक जकाँ एकरा पेट से बच्चा निकलतै। नहि, एहन कियाकि बात नहि कहथिन। हम नहि कहै छी, लेकिन एकर चाल कहि रहल छी, एकर चाल कहि रहल अरे छी। तऽ की करथिन से पहिले बुझलियै? कहत नीको हिनके छनि खराबो हिनके छनि से कहत। बड़की बड़की सब करथिन काज की? करै छै, कहीं अंगना नहि बाहर देबही तऽ असगर एक तऽ अरे एक लिखे जते आदमी सुनो छी। तऽ बच्चा पेट में हाँ? रहै जते लोग चलै फिरै छै ओते लोग के नीक रहै छै। हम से पहिले छोटकी कहत। छियै, धिया पुता हमरा हुआ वाला छौ, हम तांडव करबौ। बड़की के नहीं हो रहल छौ तऽ हमरा हमरा महादेव बाबा जकाँ पूज भू फूल बेल पतल चढ़ो। एना थोड़ी होइ हम हुआ छै। देबै कहियो? हाँ ओकरो जहिया होतै तऽ थै थै अरे हेतै ओकरो किएक नहि हेतै, भगवान ओकरा आगा पीछा नहि, एकरा बहुत गौरव छी, एकरा बहुत गौरव छी। ओकर चर्चा हमरा नहि ने। चल बुआ चल। बाप बाप गई, कोई नहीं आ गई। बाप रे गई, ओ बाप रे। जा ई कोन कथी होए लगलै? माय ये भौजी देखो, कोई नहीं है अंगना में। ये दर्द ये कन देखियो ना दर्द होय कन कन दर्द धरियो ना। चद्दर सब निकाल दी। लाओ ना चद्दर लाओ ना अंदर से, गरम पानी लाओ ना, गरम पानी। अब नहीं। ये रुको ना, बर्दाश्त कर ना। मैं के हल्ला करियो ना। बाबू my कता गेले हो? My कता गेले? होनिहारी छै। हां हां दर्द अरे होय। बाप रे बाप। My के बजेना बनाओ। ए कतऽ छियै? चुप थे ना। ये दम देने रहू ना। ये देखियो ना, देखियो ना, देखियो ना भौजी, ये भौजी, ये देखियो ना, अपने से देखियो ना। चुप थे ना, मैं आबे। कहाँ गेले बुढ़िया? रहते ना बूढ़ पुरान के मालूम है कि ए कतऽ चलि जाइ छियै? दर्द छै, कनि जोर लगाओ, कनि जोर लगाओ, जोर लगाओ, जोर लगाओ। भगले भगले, जोर लगाओ। एक बेर आरो, एक बेर आरो लगाओ, लगाओ, भऽ जेतै। हाँ, भगले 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 भगले। एहे, हाँ, भगले। की भेलै मागे? की भेलै रे? रे बौआ, हैं? कथी छै? बच्चा कनले किया ने गे? हैं? बच्चा कोने किया ने है? छै तऽ बेटा कोने नहि छै। देखियो ना चासे। कोने देखिए नहि गे। छै। बाप रे, अहाँ काने छियै? देखियो ना पहिले। ये कहाँ गेला हमारा सकरी, हमर बेटा के गे? की कहलै? हैं? की भेलै? ये हमारा सकरी सब मिल के खा गेला हमर बेटा के गे। है ओ की केलको हगे? ओकरा अथी कहै छी। ये एकरे शराब पड़ गेलै। बाप रे बाप। एहन किछु नहि छै, हम मन से किछु नहि कहने छलियै। ये बच्चा मारल पैदा लेलक ये। मरल छै? बाप रे बाप, गारा सकरी तो खा गेला हमर बेटा के गए गे। तोरा नीक रहता बुढ़िया गए तो मैं के ना पर कलंक छै, कलंक। रे दोनों बौआ, मिलके खा है गेला। की भेलौ रे? आब आत्मा जुड़ेला ना, आत्मा जुड़ेला ना तोरा सबके। अरे भेलौ की से कहना है, एहिमे ओकर कोन गलती छै? इहे शराब दे, दिन रात झगड़ा करे, शराब दे। तोरा घर में नहीं केकरो धिया पुता होइ छौ? ए ठीक छौ बुढ़बा। I know तोरा के हमरा पैसा बर्बाद केलक बेटा, आ सबके खुशी में, लेकिन ई दोचिया खा गेलै। गारा सकरी सब खा गेलक। अरे माय बाप के शराब नहि लगै छै, हैं? अनेरो दोख देने चाहत। 7 दिन के एक दिन पड़ जाए है, 7 दिन जे दिन है तू शराब देबा त एक ने एक दिन पड़ जाए है। अहूँ के समझाबैत रहै छलहुँ हँ, हैं? कि एते झगड़ा झंझट नहि करियौ।